यै आयै हाँ खटाउस माने कथी होय है सुंदर बट सुंदर कहि त या गे ये हाँ। हमरा फर्स्ट बेजी कोई बड़ाई करलक या बड बड़ाई एकटा बात कहू कथी हे हाँ। यहू बड नीक खटाउस मुँह वाला छी हे तू अपन भाभट समाठ ओतऽ बैठ गे कनिका मुँहमे जब फायर आरो भऽ जेतै तऽ पूरे बकरी बच्चा मुँहने चलि जेतै आइ बैठ यै, तो बैठ सुनू ना हाँ आइ कनिका मुँह फरा देतै तऽ आरो सुंदर लगबै बड सुंदर क्यों माँ गे तब तऽ आइए जाके फरा लेबै हम हाँ आरा मशीन में जाके चिरा ली होतै ये thank you गई बैठा एकरा तो बैठ सुर सुर बुल बुल करैया आ कहैया बार की मम्मी पर गेल आइए देख लेलियै केना ने देखे ता नाक ने तऽ बुझाउ जेना ढोरिया साँप छतर काटि कऽ बैठल रहू गे माय गे हाँ गे आइए हाँ आइए हमर नाक तते मोट के है तते मोट नहि फोफा जकाँ मुरही कचरी पक्के फोफा नाक झाड़ि ले आ बैठ ये ये हमर घर वाला तऽ कहैत रहै है हाँ तोहर नाक तऽ बत्ती जकाँ है ओहि सरधुआ के आँखि ने मोतियाबिन होती अहाँके नाक देख लेलकै बत्ती जकाँ लोल जे है घोड़ा जकाँ हेँ केने है से लोल पर ध्यान नहि देलकै आई हमर लोल घोड़ा जकाँ है नहि बड़ चिकन हाँ बड़ ये तब हमर घर वाला कहैत रहै है हाँ तोहर ठोर तऽ पनमा ठोर हौ दूर जो आँखिमे अन्हर जाली हेबे है आ दिमागो बुझाइया मर्दबा के नहि हो गे एहन बुद्धि ज्ञान पर नहिरा ससुरा सब छोड़ि देने हेतै आँय गे एगो बात कहता कथी नहिरा से आन जान हो कि नहीं हो नहिरा से आन जान हाँ ये ये नहिरा से सब कोई अबै है हाँ। मगर हम नहि जाइ छी गे केना बजै है गे गे जेना लोल पर माछी नहि बैठऽ दै है एहने एहने नंगटीनी बेटी रहै है लोकके कि ना तऽ जेना देखै छियै नाक झाड़ि लोक फेंक देला उनटि कऽ नहि तकला तऽ एहने एहने बेटीके ओरिया देश लोक बियाह कऽ दैए उनटो कऽ नहि बाप मतारि जाइ है बुझलही बड़की मम्मी पर गेल है दौड़ गए निर्लज्जी गए हम कहै छलियै सुनरताइ के दावा ई धोछिया है तऽ ढाई लोलो होइ गए रूप के वर्णन नहि केलकौआ बच्चा मुति देलकौआ ये हाँ ये धोखा से बजा गेलैया धोखा सन इहे हमरा सही बुझाइ नहीं ये नहीं ये हम कनिका कम सुनै छी हम नहीं सुना पैलियै ये आई गे सखी हाँ। आ कहूँ बच्चा जे हक दीदी तब बड़की मम्मी बचैते नहीं ये गे बैठ तो आब हम नहीं बाजब गे सखी हाँ गे। एकरा से बाते नहीं करने तऽ फंसा के मारि खिएतौ हमरा नहीं तोरे फंसतौ पूछी ना घर में बुढ़वा बुढ़िया होती तो बचा लेता गे घोंगी मुँह वाली हाँ ये खरौरी मुंह वाला कहू ना सही छियौ हे लड़ि ले पहले गई बुढ़वा बुढ़िया घर में हो कि नहीं है हमर सास ससुर हाँ सास कटा गेल है सास गेल है नहिरा आ ससुर आ ससुर गेल है ससुरा गई गई एहन पुतहुआ जकरा घर में रहतो बुढ़वा बुढ़िया के वास होता ना बिख सा भरल है बिख सा आइ क्या तऽ घर में कोनो मर्दो मानुख होतो ना गई दैया गई मरद हाँ, मरद। ये दूर जाओ ये जेन हमरा घर में मरद है हाँ तेहन तो यहाँ बापो जिंदगी में नहीं होबे देखने गे केहन एकरा घर में मरद होतै से ये की कहू ये ये हमरा घर के मरद जे है हाँ से मरद है ये बुझि गेलियै एकरा घर के मरद है से मरद है ओहिना छमकैते जाइत होतै तऽ ठीक है बजान हम सब देखबै ये कते बड़ाई करू ये ये की कहू यहाँ के कह ना ये हमरा घर के मरद है हाँ से मरद है मरद ये तऽ केकरा घर का मरद बरद रहै बरद दिमाग सनकबैया ये पिता गेलियै हाँ साई मना ले हमरा पागल नहि बनो तो बोला ना जल्दी से कोला तो सात बढ़ना होशियारी के झोंटै छी तू अपने घर के बोलेबे ना कि दोसर मर्दबा के कभी आबि जो, आबि जो। नहीं नहीं। बोला ना ये अपना घर के मर्द के। हे मर्दा मर्दी बात करी फंसा देतो। ये बजा दू। हे भगवान। ये बेलवा के पप्पा छियै ये। बेलवा आगे सखी, आगे एते सुंदर बच्चा के नाम बेलवा गे। राहत आई। ये बेलवा के पप्पा छियै ये। उ त बाबा है ये, दिमाग नहीं है। ये बेलवा के पप्पा छियै ये। हाँ ये बेलवा के काकी। ये कतऽ छियै? या एतऽ छियै। रुकू ना, बजा दै छी। ये बेलवा के पप्पा कतऽ छी? या छियै। कतऽ से बजै? कहाँ देखै छी गई?